हमरा सब लगमाके यज्ञ स्थल पर छी और एहिठाम यज्ञ मंडपके बगलमे सनातनके जतेक देवी देवता सब छथि तिनका सभक एहिठाम प्रतिमा छनि और यज्ञारम्भ आइसँ भऽ चुकल छै कलश शोभा यात्राके सङ्ग और भक्तक जे छिटफुट भीड़ छै से एहिठाम उपस्थित होमऽ लगलैए और ई भव्य जे छै से जतेक देवी देवता छथि तिनका लोकनिक एहिठाम तिनका सभक प्रतिमा छनि। शुभारम्भ जे छै से हमरा सभक जे वंशज छथि अर्थात हमरा सभक पत्रकारिताके जे गुरु छथि नारद जी, जे ओहि समयके सूचनाके सबसँ बड़का क्रान्तिकारी पत्रकार छलाह हे, तिनकर प्रतिमा छनि। ताहिके बाद ब्रह्मा विष्णु महेश अर्थात सृष्टिकर्ता, पालनकर्ता आओर संहारकर्ता, एहि तीनूके जे छै से सदेह रूप छनि। भगवानके अलग अलग स्वरूपमे एहिठाम वर्णन छनि, हिनका दर्शायल गेलनि हेँ। मुदा एहिठाम नारद जीके बाद भगवान तीनू जे छै, जिनका अंग्रेजीमे गॉड कहै छियनि, अर्थात जनरेटर, ऑपरेटर आओर डिस्ट्रोयर, अर्थात सृष्टिकर्ता, पालनकर्ता आओर संहारकर्ता, हिनका तीनूके प्रतिमा। ताहिके बाद एहिठाम गरुड़ पर बैसल लक्ष्मी नारायण स्वरूप छथि। हम सहयोगी कहबनि जे धीरे धीरे स्नेह स्नेह जे छै से प्रतिमा सबके स्थापित करैत रहथि आओर जतेक देवी देवता छथि तिनका विषयमे हमरा सब जे जानकारी अइ ताहि जानकारी अपने लोकनिसँ साझा करब। आओर एहिठाम गरुड़ पर, गरुड़ महाराज पर बैसल लक्ष्मी नारायणके प्रतिमाके बाद हमसब एम्हर जँ आबी तऽ एहिठाम बाबा नरसिंह जे हमरा सभक आराध्य छथि, बाबा नरसिंहके हिरण्यकश्यपके ओ जाँघ पर लऽ कऽ पेट फाड़ैत ओ ई स्वरूप छनि, एहिठाम हुनकर प्रतिमा छनि। आओर ओहिके आगाँ जखन हमरा सब जाइत छी तऽ तीन गोटे बैसल छथि। ओहिठाम एकटा देवी स्वरूपा छथिन, हमरा लगैए जे ई शायद सम्भवतः सती अनसुईया होथि, आओर जाहिठाम सती अनसुइए छथिन आओर भगवानके तीनू जे छै से बाल स्वरूपमे एहिठाम छथिन। ब्रह्मा विष्णु महेश तीनूके एहिठाम बाल स्वरूपमे तीनू छथिन। ओहिके बाद एहिठाम त्रिमूर्ति हम ब्रह्मे कहि सकै छियनि। ब्रह्माजी हमरा सबके हालाँकि कतहु लिखल जे छै से नहि, लेकिन तीन मुखसँ एहिठाम विराजमान ब्रह्माजी छथि। आओर तकरा बाद ब्रह्माजीके ठीक बगलमे एखन 45 दिनसँ जे आयोजन चलि रहल छलैए, 144 सालके बाद जे अवसर भेटल छलै तऽ ओ महाकुम्भ हमरा सब कऽ कऽ एलहुँ हेँ। आओर ओहि महाकुम्भके शुभारम्भ जे चीजके लऽ कऽ भेल छलै, इएह समुद्र मन्थन, जाहिमे वासुकी नाग छथि, जाहिमे मन्दार पर्वत छथि, एहि कात देवगण छथि, एहि कात असुरगण छथि, आओर ई समुद्र मन्थनके कच्छप पर जे छै से ई पूरा मन्दार पर्वत आओर ओहि मन्दार पर्वतके वासुकी नागसँ मन्थन भऽ रहल छनि आओर वएह मन्थनसँ अमृत कलश निकलैत छै आओर ओ कलश जतऽ जतऽ छिटकि कऽ पड़ैत छै ताहिठाम हमरा सब महाकुम्भके आयोजन होइत देखैत छियै। पण्डित रामचन्द्र झा कहैत छथि जे 16 जगहपर ई अमृत कलश खसल छै, ओहि जगहपर जे छै से महाकुम्भके आयोजन होइत छै। सहयोगीके जे छै से कहबनि। एहिके बाद अहाँके पद्मनाभ स्वामीके एहिठाम हमसब शेष नागपर लक्ष्मी विष्णुके हमरा सब देख सकै छियनि आओर भगवान विष्णुके नाभिसँ कमल आओर ओहि कमलसँ विराजित ब्रह्माके हमसब सेहो एहिठाम देख रहल छियनि। तऽ एहिठाम पद्मनाभ स्वामीके ई दर्शन हमरा सब कऽ रहल छी, जाहिमे शेष नागके शैयापर भगवान विष्णु सुतल छथि, शयनमे छथि, भगवती लक्ष्मी पैर दबा रहल छथिन आओर हुनका नाभिसँ जे कमल निकलल छै ओहि कमलसँ, ओहि कमलपर ब्रह्माजी जे छै से ओहिपर विराजमान छथि। ओहिके आगाँमे एहिठाम हमरा सब लक्ष्मी गणेशके देख रहल छियनि। एहिठाम लक्ष्मी जी गणेश जी अपन अपन वाहन अपन अपन सवारीके सङ्ग एहिठाम छथि। सहयोगी कहबनि जे सुन्दर सुन्दर जे दिव्यतम स्वरूपवला जे सनातनके समस्त देवी देवता छथि तिनका सबके एस्टैब्लिश एहिठाम करैत व्यवस्थित करैत आओर ई सुन्दर सन दृश्य जे छै से जतेक दूरमे समस्त देवी देवताके एहिठाम राखल गेलनि हेँ ओ मतलब बड़ा अलौकिक दृश्य जे छै से हमरा सबके देखना जा रहल अइ। ताहिके बाद दशभुजी एहिठाम महिषासुर मर्दनी जे भगवती छथि से हमरा सबके भेट रहली यऽ। दुर्गा पूजामे हमसभ जिनकर आराधना करै छी आओर समस्त देवी देवता जे छै सृष्टिकर्ता, संहारकर्ता, पालनकर्ता स्वयं नारायण हरि ब्रह्मा जिनकर आराधना करैत छथिन, ओ भगवती हमरा सबके एहिठाम देखना जाइत छथि। आओर ओहि भगवतीके बाद फेर एहिठाम हमरा सबके भगवती सरस्वती आओर कार्तिकेय एहिठाम हमरा सबके भेट रहल छथि। सरस्वती आओर कार्तिकेय महाराजके बाद हमरा सबके रौद्र रूपधारी एहिठाम भगवती काली भेट रहल छथि। माँ कालीके स्वरूप महादेवके छातीपर पैर आओर जीह कुचैल ओ स्वरूप नरमुण्डके धारण केने भगवती एहिठाम माँ काली हमरा सबके देखना जा रहल छथि। आओर तकरा बाद जे छै से फेर एहिठाम द्विभुजी हमरा सबके दुर्गा भेट रहल छथि। काली महारानीके बाद, भगवती कालीके बाद एहिठाम हुनकर जे रौद्र स्वरूप छनि तिनका एहिठाम अवस्थित कयल गेलनि हेँ, व्यवस्थित कयल गेलनि हेँ। आओर ओहिके बाद सहयोगीके कहबनि जे कनेक एम्हर आबथि। आओर एहिठाम जे छै से अहाँ देख सकै छियै जे एहिठाम द्विभुजी भगवतीके ई तस्वीर छनि, ई प्रतिमा छनि। आओर की सुन्दर जे छै से एहिठाम भगवतीके जे वाहन सब छथिन अहाँ देख सकै छियै। ओहिके बाद जे छै से छिन्नमस्तिका भगवतीके अपने सब देख सकै छियनि। एहि जगहपर छिन्नमस्तिका भगवती छथि। आओर ओहिके बाद जे छै से ई स्वरूप अपने सब छिन्नमस्तिका भगवतीके देखै छियनि। ई बिरलाके जे छै से ई स्वरूप अहाँके भगवतीके देखैके भेटैत हैत। ई बहुत जे छै से कम अहाँके ई स्वरूप जे छै से भगवतीके अहाँके भेटल हैत। आओर ओहिके बाद भगवान शङ्कर जे छै से जखन यक्ष प्रजापतिके जखन यज्ञ होइत छनि तऽ ओहि हवन कुण्डमे जे छै से सती जखन अपन प्राणान्त करैत छथिन आओर भगवान महादेव जे छै से ओहि सतीके ओ अपना कन्हापर बैसा कऽ जे रौद्र रूपमे पूरा ब्रह्माण्डमे जे ताण्डव करैत छथि, ई ओ स्वरूप हमरा सबके एहिठाम देखना जा रहल अइ। आओर ई वएह भगवती, वएह सतीके ओहि स्वरूपके भगवान विष्णु जे छै से अपना सुदर्शन चक्रसँ खण्ड खण्ड कटलखिन हेँ। आओर वएह भगवतीके सतीके जे अङ्ग अलग अलग जगहपर खसलनि हेँ, वएह जगहपर जे छै से हमरा सब शक्तिपीठ जनैत छियै। भारतके अलग अलग शहरमे अलग अलग जगह अलग अलग भूभागपर ई जे दृश्य छै, एहि दृश्यके हमसब एहि हिसाबसँ एहि रूपेँ वर्णित कऽ सकै छी जे महादेवके शरणमे जे केओ गोटा जाइ छथि तिनका यमराजो जे छै से हुनकर प्राण नहि लऽ सकै छथिन। ई हमरा सबके देखना जा रहल अइ। ओहिके बाद ई महादेवके पुनः जे छै से एक बेर हमरा सबके स्वरूप भेट रहल अइ। ताहिके बाद महादेवके स्वरूपके बाद जे छै से फेर हमरा सबके एहिठाम श्रवण कुमार छथि जे भार लऽ कऽ अपना माता पिताजीके तीर्थ करेबाक लेल जे निकलल छथि, ओ स्वरूप हमरा सबके जे छै से एहिठाम भेटैत अछि। आओर ताहिके बाद जे एहिठामसँ स्वरूप छै, ई स्वरूप जे छै से अहाँके चक्रवर्ती सम्राट महाराजा दशरथके जे पुत्र गुरु विश्वामित्रके सङ्गे मिथिला अबैत छथिन, तऽ ई भेला बलशाली राम, जाहिमे राम, लक्ष्मण आओर गुरु विश्वामित्र छथिन। एहिठाम तारकाके बद्ध करैत छथिन। तऽ एतऽ तक जे छै ई अयोध्याके जे लोक हमरा सङ्गे भेटैत छथि तऽ तिनका हम कहै छियनि जे अहाँ तऽ धनुर्धरके पठेने छलहुँ हेँ मिथिला, तऽ एतऽ तक जे छै से ओ चक्रवर्ती सम्राट महाराज धीराज प्रतापी सूर्यवंशी राजा दशरथके पुत्र बनिकऽ एहिठाम तक अबै छथिन, तारकाके वध करैत छथि। मुदा जखन एकटा बलिष्ठ राम, एकटा बलशाली रामके भगवानके भगवत जे हुनका लोक जनैत छनि जे ई भगवान छथि, एहिके शुरुआत एहिठाम होइ छै जखन अहिल्याके, श्रापित अहिल्याके अपना चरणसँ स्पर्श कऽ कऽ हुनका श्राप मुक्त करैत छथिन, तऽ लोक ई बुझैत छै जे राम बलशालिए टा नहि, राम भगवान सेहो छिया। तऽ अयोध्यावला सबके मुँह चुप करैके लेल ई हमरा सबके एकटा बड़ सुन्दर जे छै से ई चीज अइ जे अहाँ सब तऽ बलशाली पठेने छलहुँ हेँ, हमरा सब भगवान बनेलियनि हुनका। तऽ एहिठाम प्रभु श्रीराम जे छै से श्रापित अहिल्याके, माता अहिल्याके अपना चरणसँ जे छै से स्पर्श कऽ कऽ हुनका श्राप मुक्त करैत छथिन। सङ्गहि जे छै से गुरु विश्वामित्र छथिन, पाछाँ लक्ष्मण छथिन। आओर ओहिके बाद जे छै से एहिठाम हमरा सबके राम सीताके ई स्वरूप छनि, ई भेटैत छथि। तकरा बाद वनगमनमे जे छै से हजारो वर्षसँ जे प्रतीक्षार्थ छलखिन सबरी, तऽ सबरीके ओ ऐँठ बैर झूठ बैर जे छै से एहिठाम ग्रहण करैत प्रभु सीताराम जे छै से एहिठाम छथिन। आओर बहुत सुन्दर जे छै से दिव्यतम अहाँके ई दृश्य हमरा सबके देखना जा रहल अइ। आओर हम ई दृश्य जखन हमसब ई तमाम देवी देवताके प्रतिमा हम एहिठाम देखलहुँ तऽ हमरा लागल जे केओ एहिठामसँ कऽ कऽ जाथि ताहिसँ पहिले जे छै से ई समस्त स्वरूप अपने सबके एहिठाम देखाबी। आओर ओहिके बाद ई अहाँके बालि सुग्रीवके जे युद्ध भऽ रहल छनि तऽ एहिठाम बालीके संहार करैत एहिठाम सीताराम अर्थात प्रभु श्री रामके ई तस्वीर जे बालि सुग्रीवके जे युद्ध भऽ रहल छनि ओहि युद्धके एहिठाम ई स्वरूप छै, एहि स्वरूपके एहिठाम वर्णन कयल गेलैए। आओर ओहिके बाद हमरा लगैए जे ई एहिठामसँ जे छै से जखन लङ्कापर चढ़ाइ करै छथि तऽ रामेश्वरममे समुद्र सेतुके जे निर्माण होइत छै ताहिसँ पूर्व जे छै से स्वयं भगवान महादेवके ओहिठाम पार्थिव प्रतिमा बनाकऽ हुनकर पूजा करै छथिन। रामेश्वरम भगवानके ओहिठाम स्वयं जे छै से स्थापित करै छथि आओर ओहि स्थापनाके बाद जे छै से फेर चढ़ै छथि एहिठाम। हुनका बगलमे जामवन्त जीके हमरा सब देख सकै छियनि। आओर जामवन्त जीके बाद एहिठाम जे जतेक गोटा छथि जे नलनील छथि ओहि पाथरपर राम लिख रहल छथिन। आओर राम लिखलाके बाद जे छै से ओ पाथर पानिमे ओहिना हेलऽ लगै छै। तऽ ओहिके बाद जतेक बानरी सेना छथि ओ सेना सब सेतु समुद्रममे जे छै से ओ पुल बनेबाक काज करै छथिन, जाहि पुलपर जे छै से चढ़िकऽ राजा रामचन्द्र जे छै से प्रभु सीताराम ओहि कात अर्थात लङ्कापर चढ़ाइ करैत छथि। आओर ओहिके बाद जे छै से ओ लङ्का पहुँचैत छथि जाहिठाम रावणके अन्त कयल जाइत छै। एहिठाम भगवानके स्वरूप जाहिमे भगवती सीताके सङ्गे जे छै से पूरा ई राम दरबार जाहिमे सीता राम लक्ष्मण हनुमान जी ई तमाम जे छै से एहिठाम सब गोटा विराजमान छथि एहिपर। एहिके बाद एहिठाम लवकुशके हमरा सब देख रहल छियनि। जँ सीतारामके देखबनि तऽ ओहिठाम ई मिथिलाके एकटा भगिनमान बजरङ्गबली विराजमान छथि। आओर एहिठाम मिथिलाके जे छै से दुनू आओर भगिनमान लवकुश जे छै से एहिठाम वाल्मीकि जीके आश्रममे जखन ओ छलथि, जखन पूरा हुनका रामायण पाठ जे छै से हुनका पढ़ायल गेलनि, पूरा ज्ञान हुनका वाल्मीकि जी दऽ रहल छलखिन हेँ, तऽ वाल्मीकि आश्रममे एहिठाम लवकुश छथि। आओर ओहिके बाद जे छै से हमरा सब ई अहाँके कालिया दहके जे बात छै, यमुनामे भगवान जखन शेष नागपर ओहि कालिया दहमे जाइत छथि तऽ ताहिठुनका ई अहाँ ई स्वरूप देख रहल छियनि भगवानके। ई सुन्दर सन जे छै से ई दृश्य हमरा सबके ई एहिठाम देखना जा रहल अइ। तऽ समाज सनातनके जतेक हमरा सभक देवी देवता छथि पूरा सनातनके जाहि तरहेँ जे छै से एहिठाम उकेरल गेलैए, आनल गेलैए, ई अद्भुत छै। एहिठाम राधा कृष्ण हमरा सबके छथि आओर हुनक जे भक्त छथिन, भक्त सब एहिठाम छथिन। ई अद्भुत अलौकिक अविश्वसनीय अकल्पनीय एहिठाम जे सनातनके एहिठाम जाहि तरहेँ एहिठाम उतारल गेलैए ई अद्भुत छै। आओर जे सब गोटा आबि सकै छी से एहि जगहपर अवश्य आबी। आओर जे सब गोटा नहि आबि रहल छी तिनका सबसँ आग्रह अइ जे मिथिला मिररके एहि वीडियो देख कऽ ई अहाँ देख सकै छियै जे पूतना जखन भगवान श्री कृष्णके मारबाक तैयारी कंसके द्वारा कयल गेलनि तऽ ताहिमे ओ पूतनाके स्तनमे जे छै से जहर मिला कऽ ओ पियेबाक बात करैत छथिन जे ताकि ओ दूध जे छै से कृष्णके कण्ठमे जानि आओर ओ हुनकर प्राणान्त भऽ जानि। तऽ ई पूतना अहाँ देख सकै छियै जे भगवान पूतनाके दूध पी कऽ ओहिके बाद जे छै से हुनका ओ मारि दैत छथिन। तऽ ई भगवानके बाल लीला एहिठामसँ हमरा सबके ई महाभारतके दृश्य देखना जा रहल अइ। आओर अभिमन्युके जे चक्रव्यूहमे घेरल गेलै, हमरा पहिले होइत छल जे ई भीष्मवला, लेकिन भीष्म तऽ अगर रहितथि तऽ ओ शैयापर लेटल रहितथि, मुदा जे छै से एहिठाम अभिमन्युके जे चक्रव्यूहमे घेरल गेलनि तऽ ई अभिमन्युके जाहि तरहेँ चक्रव्यूहमे घेर कऽ आओर ओहिके बाद हुनका जे ब्रह्मास्त्रसँ हुनकर जान लेल गेलनि, ई ओहि ओहिके दृश्य हमरा सबके देखना जा रहल अइ। एहि यज्ञमे जे सहयोग कऽ सकै छी से सहयोग करी, आओर जँ यज्ञ मण्डपपर अबैत छी तऽ परिक्रमा कयलाके बाद ई जतेक अपन सनातनके देवी देवता छथि, पूरा सनातनके जाहि तरहे एक जगहपर राखल गेलैए, दर्शायल गेलैए, अपना धियापुताके जरूर एहिठाम टहलाबी आओर हुनका देखबियनि जे ई हमर सबके देवी देवता छथि, ई हमर सनातन अइ। आओर इएह आधारपर जे छै से सृष्टि दर सृष्टि जे छै से सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग, हमरा सभक ई परम्परा जे छै से चलैत आबि रहल अइ। बनल रहू हमरा सब सङ्ग आओर एक एकटा अपडेट जे छै से एहिठामसँ लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।